ई देवकली छै, मने सर्वजया। से नामे जकाँ सब किछु जीत लेबाक हियाव रखैत अछि ई फूल। मौसम कोनो हो, जाड़ आ कि गर्मी, बरखा आ कि रौदी, अनुकूल आ कि प्रतिकूल, ई बस फुलायब जनैत अछि, मुस्कुरायब जनैत अछि। असलमे ई हमरा अहाँके कहैत अछि जे जिनगीमे मुश्किल चाहे कतबो पैघ किएक नहि हो, जँ भीतरमे स्वयंके साबित करबाक इच्छा रहत तऽ हरेक परिस्थिति पर विजय सुनिश्चित अछि। से सब किछु जीत लेबाक इच्छा हो वा नहि, मुदा एहि सर्वजया फूल जकाँ हर हालमे मुस्कब आवश्यक छै। मने जिनगी चाहे कतबो परीक्षा किएक नहि लिअए, मुदा अपन उम्मीदक रंग एहि फूल जकाँ टुह-टुह लाल राखब। कारण जे भीतरसँ नहि हारैत अछि तकरा क्यो नहि हरा सकैए। से हारब नहि, एखन हमर अहाँक फुलायब शेष अछि।